जहियासँ हम परेशान परेशान भऽ गेल छी। घरमे खाना बनाउ, धियापुताके खियाउ, इसकुल पठाउ, आँय सब ओरी हमरे ताकऽ पड़ै। आ देखी भण्टोमे घास भऽ गेल, आँय भण्टोके कमाउ। कथी कहू, हमरा तऽ सब ओरीके परेशान भऽ गेल छी। भण्टा सब तऽ कमौटी कऽ दै छी भण्टा सबके। भण्टा तऽ बड्ड फड़ल हइ गे हे। आइ भण्टे से, एहि भण्टा से हम सब शौक पूरा कऽ लेबै गे दीदी। गे दीदी, जे जे सोचले रहलियै ओ सब शौक पूरा भऽ जेतै हमरा एहि भण्टे से। आइ भण्टा से हम नाक नेक बनबै, कान नेक बनबै, आओर कथी पायलो बना लेबै गे दीदी। गे दीदी, हम भण्टा से सब शौक पूरा कऽ लेबै गे। कमौटी कऽ दै छियै एहिके, बढ़िआँसँ कमौटी कऽ दै छियै। आ विकासके पप्पा रहितियै तऽ ओहो सङ्गे सङ्गे भण्टा बेचऽ आ पाइ जे होइतियै तऽ रहितियै नहि। आ खैर छोड़ि दे, नहि हइ तऽ कथी भऽ गेल, भण्टा तऽ हम बेचके एमरी गहना पीट लेबै। रौ बहिन, ई बिजलपुरा वाली भौजी बैगन गाछ जौरे की बतियाइत रहे है? कहियै बैगन से खूब काम चलत। बहिन चो, हम सब मरि गेल छियै। टोला के छौड़ा सब कहै नाक में के लेब, कान में के लेब, पायल बनायब। अच्छा रुक बहिन चो, तोरा ई बैगने तोड़ि लेबू सबटा, कटहर से नाक में लिअ, कान में। बहिन चो, कहाँ के भैया विदेश गेल है तऽ ई बहिन चो पौजो आय बैगन साथे। रुक बहिन चो, आइ ठीक पारू तो। गे एको गो भण्टा न होइ गे। गे भण्टा सब के तोड़ि लेली गे? जे भोरमे अबै छियै तऽ देखै छियै लमका लमका भण्टा, आँय, आ साँझमे अबै छियै तऽ देखै छियै छोटका भण्टा। आ के तोड़ि लैए हमर भण्टा? जे देख लेबै ने भण्टा तोड़ै तऽ तेकरा नहि हम मारलियै डंटे डंटा तऽ हमरो नाम नहि बीजल पूरा वाली। देखै छियै गफेरी लाल से पूछ, के तोड़ि ले हमर भण्टा? जे वाह अबै गफेरी लाल, जाइ छै गफेरी लाल से पूछऽ लागे, हमर भण्टा के तोड़ि ले कहि के। जाइ छी ओकरे पूछऽ लागे, ओकरे से पता लगतै कि हमर भण्टा के तोड़ि लैए। ये बिजलपुरा वाली भौजी बुझाइ बड़ा तम से आल बुझाइ छी। ये कथी कहू? की भेल? ये तोड़ि ले हमर भण्टा के ना के? नहि देखै छियै? तोड़ि लैया भंटा तऽ कैला नहि रखवारी करै छी 24 घंटा? ये कथी करू 24 घंटा रखवारी? हैं? घर में छोट नाइटा धिया पुता हब, ओकरा भनसा भात करऽ पड़े, खियाबऽ पड़े। अहाँके भैया तऽ है नहि घरे। कतऽ गेल है? ये विदेश गेल है। ताहि दुआरे नहि देखैत रहै छी घरे। आ हे देखैत रहब तेना खेत में हमर भंटा तोड़े ने। होते होते हम रखवारी कऽ देब। आ हे आ देखबे ने हम चोरबा के, हमर भंटा बर तोड़े है, तेकरा नहीं हम मार दिए डंटे डंटा तऽ हमरो नाम नहीं बिगड़। अच्छा, सुनू तऽ। बुझलियै? भंटा गोलका है कि लमका? ये लमका। लमका? हाँ। ताहि दुआरे तोड़ि लैया। कथी बजै छी अहाँ सब? ई बही चो बिजलपुरा वाली के बैगन तऽ तोड़ि तोड़ि सब दिन हमही खाइ छियै, लेकिन ई बहीचो के की था कि हमही चोर छियै। बहीचो काल्हि फेर जाइ छी तोड़े एकर भंटा, हम देखै छी केना मारे डंटा। बहीचो जाइ छी, एक डोले तोड़ि कऽ लऽ जेबै। ओही पुतलामे नुका रहै छियै। आइ तोड़ैत देखबै भण्टा, आइ तोड़ि देबै देह पर डंटा। आइ एहि पुतलाके नुका रहै छियै। सबसँ नीक नीक मसाला धरबै तरकारीमे, बैगन तोड़ऽ एलियै भौजीके हम बारीमे। भौजी ये बैगन ये। गे दीदी के दीदी ई त गफेरी लाल ही गे जे तोड़ देलक हमर सब भंटा के आ तोड़ देबे एकरा देह पर डंटा। ए रुक रे बुधना रे बुधनी रे भुला रे भुली दौड़ रे चल चल एकरा देखब। आर बहिन तो देख लेल कि ई बुझाइ छै। बाप रे बाप, सब दिन छली बिजलपुरा वाली के बैगन तोड़ के खाइत, बहिन आइ तऽ झंडे से पकड़ा जैती। कोई तऽ नहीं देखलकै, तू सब देखल हो? अगर मर्दावा देखने होबा भाई तो बहु क्रिया हे, जनी जाइत देखने हो तऽ साई क्रिया कहि दै छी, नहीं कहब बिजलपुरा वाली के, न तऽ हम कहि दै छी। हाँ, इहे चोरा के हमर जीवन चले, हमरे नाम है गफेरी लाल, बुझलियै?